अरे यार, ई के औरत छै? आगू से हटि नहि रहलै हन। ए साइड हटू ने। अरे साइड हटू। ई के छै औरत? ई के छै? एते हॉर्न बजा रहल छियै आ एकरा सुनाई नहि दै छै। ऐ कान नहि यऽ अहाँके? बहिर छी की? मरक यऽ तऽ रेलवे स्टेशन पर मे चलि जाउ, बहुते ट्रेन अबै छै, ओतऽसँ कटि कऽ मरि जायब। एहि गाड़ी क्या घुमायल के गजबहिर जकाँ देखक ने केहन छै। पागल कहीं के नहीं तन। कते देर से हम हॉर्न पर हॉर्न बजा रहल छी। हम कहलियै साइड भऽ जेतै, ई साइडे नहि भऽ रहल छै। ऐ अहीं के कहि रहल छी हम। कहलहुँ कोनो बात भऽ गेल हन घरमे की जे अटैची लऽ कऽ आ रास्ता पर चलल जाइ छी? गाड़ी घोड़ा अबै छै, अहाँके हॉर्न दैया, तैयो अहाँ साइड नहि होइ छियै। हैं, कोनो बात भऽ गेलै हन की? कोनो बातो नहि बतेलकै आओर ई आगू चलि गेलै। ए सुनू ने। बुझ किम्हर गेलै, किम्हर गेलै? देखियौ देखियौ, जुग जमाना खराब छै। आइ काल्हिके लोक सब केहन छै अहाँके पते यऽ। आओर अकेला अहाँ औरत छी, नहि जानि अहाँके साथमे की हैत नहि हैत। ताहि दुआरे देखू, घर परिवारमे सबके साथ होइत रहै छै लड़ाइ झगड़ा, एनाहिते होइत रहै छै, लेकिन एकर मतलब थोड़े कि मरै लए चलि जायब। आँय, हमरा लागि रहल यऽ कि अहाँ अपन आवेशमे आबि कऽ घरसँ अटैची उठा कऽ। आँय हे भगवान, ई औरत तऽ गर्वसँ बुझा रहल छै। ई तऽ गर्भवती महिला छै और गर्भवती महिला के तऽ आराम करबाक चाही घर पर, तऽ ई अकेला जंगल में किया बौआ रहल छै आ सड़क पर किया छलै हन मरैके लेल तैयारी? देखियौ, हमरा लागि रहल यऽ कि अहाँके साथ जरूर कोनो गलत भेल हन, ताहि दुआरे अहाँ जे छै से मरऽ कटै लए गेलहुँ हन। अरे अहाँ तऽ गर्भवती छी आ गर्भवती औरत के तऽ घर पर में आराम करबाक चाही। कोन बात यऽ, अहाँ कहू ने। हमरा लागि रहल यऽ कि अहाँ हमरासँ डरा रहल हन, लेकिन हमरा पर विश्वास करू, अहाँके साथ कोनो गलत बात नहि हैत। अरे हमहूँ एगो गरीबे छी, बस एगो कंपनीमे जॉब करै छी। हमर ईमानदारी देख कऽ कंपनी हमरा गाड़ी घोड़ा हर चीज देलकै। और नहीं तो हम छुट्टीमे गाँव जा रहल छी। आइ गाड़ी घोड़ा बस जते छै ओ सब जमा करबै कंपनीमे और ओहिके बाद घर जेबै। घर परमे हमर भाभी छै, भाभियोसँ अहाँके मिलायब। हमरा लगैए कि हमरा देख कऽ अहाँ डरा रहल छी। नहि कोनो बात कहब तऽ कोनो बात नहि, हमर भौजिएके सब बात कहबै। आओर भौजी हमर एहन छै कि सब बात हमरा बता दै छै। देखू, हमरा पर अहाँ विश्वास करू, एक बेर बस विश्वास करू। हमरा साथ अहाँ घर चलू, फेर अहाँके जतऽ कहबै ततऽ हम छोड़ि देब। हमरा पता यऽ कि एहि समय अहाँ आवेशमे छियै आओर अहाँके हम अकेला छोड़ि देब तऽ नहि जानि अहाँ की कऽ लेबै। चलू हमरा साथे घर चलू। मानि तऽ गेलै, चलू आब घर। बहुते अहाँ देख लग करबा देलहुँ। भाभी हमर इंतजार करै छथिन। अरे बाप रे बाप, बड अहाँ भऽ गेलहुँ। लेकिन बैसू। हा हा, ओ my God. चलू, आब अहाँके लऽ चलै छी हम अपना घर। कंपनी में गाड़ी जमा करबै और ओहिके बाद सीधा जेबै हम अपन घर। ये ये से निकल गेल। बालक, बहुत बड़ा गलती केले तू, बहुत बड़ा गलती। जे औरत के साधारण औरत समझ के तू अपना गाड़ी में बैठा के लगला, उ साधारण औरत नहीं छे, उ एक गर्भवती चुड़ैल छे, चुड़ैल। ई चुड़ैल एक जीवन साथी देख रहल छी। आइ तोरा उ अपना चपेट में लऽ लेलको, अपना चपेट में लऽ लेलको। हाँ! आब बालक तोहर विनाश के पहरा लिखा गेल। या जय महाकाल। हमर दियोर फोन कयने छलखिन हँ कि भाभी ये हम अबै छी, आ से खाना पीना बना के रख देलिए, अभी तक नहीं एलखिन, पता नहीं कहाँ रह गेलखिन। आँय, खाना ठंडा भऽ जेतै ने, सवेरे सकाल एतै तऽ खैती के, एते दिन पर आ रहल छै घर। आँय, कखनो एतै नहि एतै, हमरा अंदेशा लागल है, पता नहीं बौआ कखनी अयथिन। आँय, आ से अभी तक नहीं अलैया, अभी तक नहीं अलैया। आँय, कतऽ रह गेलखिन? हे, गोर लगै छी। खूब खुश रह, खूब खुश रह। और सब बढ़िया? सब बढ़िया आइए। छै। दिन पर दिन अहाँ छोट भेल जाइ छियै। हाँ, हमर दियोर बढ़ल जाइ छै और हम छोट भेल देखियौ जाइ नहि छी। देखियौ तऽ गेमे में ई हमरो से छोट भऽ गेलै। जाओ खेला करा नहीं तऽ। फुट या भऽ जाय कहीं के नहीं तऽ लिअ बैग राखू। बैसू बैसू, अब बड़ा लेट लगा देलियै बौआ ये। की कहू भौजी ये, बड़ थकान भऽ गेलियै। गेलहुँ सबसँ पहिले कंपनी में गाड़ी जमा केलहुँ आ ओहिके बाद ओतऽ से जे छै से ऑटो पकड़ि कऽ तब आबि रहल छी। सब बाप रे केना जल कटल? ए की कटत जे छै, जल्दी तऽ गाड़िए नहि मिलैत रहै छै अपना गाँव के लेल। पानि पिया, एते दूर से एलियै, अहाँ थाकल मारल होबै। गौआ गे माय, ई के छथिन बौआ या? हूँ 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 बाते बात में रह गेलियै आ हिनका से परिचय भी नहि करेलहुँ। परिचय केना करैयै? पहिले इम्हर आउ। कहलियै कि कंपनी गाड़ी जमा करबै लए जाइ छलियै ने, हाँ। तऽ कनी रास्ता में मिललै। ओ। पता नहि माथा के की छै कि नहि छै, ये तते हॉर्न बजबै छलै, तते हॉर्न बजबै छलै, तैयो ई रोड से साइडे नहि हटै छलै हन। माय के माँ। आ हमरा लगैया कि घर में कोनो लड़ाई झगड़ा भेल हेतै सासु ससुर से या घरवाला से या केकरो से, टेंशन ताहि दुआरे ई मरऽ कटऽ लए जाइ छलै आ बीचे रोड पर चलल जाइ छलै हन। कतैया आ कतैया। हम आबि रहल छी, एकरा हॉर्न बजा रहल छी कि आब साइड हेतै, आब साइड हेतै, हटबे नहि केलै। कतबो कहलियै कि कहू जे आखिर की बात छै, हम अहाँके घर तक पहुँचा देब, कंपनी वाला गाड़ी रहै, पहुँचा देतियै, से हमरा लग नहि बजै छै, नहि भूकै छै, बुझाइ छै हमरा देख कऽ डराइ छै। ताहि दुआरे हम कहलियै कि केकरो बेटी पुतोह केकरो हाँ, छै, भने लेखा किछु चलि मरि एलियै। कटि जेतै, कतहु किछु हेतै तऽ घर जेबै तऽ अपन जे छै से एतै आबि कऽ अहाँके अच्छा, सब बात कोइ बात बतायत। जर जनाना नंग जर जनाना सब बात बतियाइ छै आ मर्द पुरुष के देख कऽ डरा जाइ छै, ओ भी अनजान मर्द पुरुष, ताहि दुआरे तऽ अहाँ अहाँ सब बात एकरा से अच्छा पूछबै। ठीक है, हम सबटा बात पूछ लै छियै। आउ ने। कहलहुँ इएह हमर भाभी छथिन जिनका बारे में अहाँके कहै नमस्ते। छलहुँ। हाँ, देखलियै? हाँ। ने हंसे है ने बजे है। अहाँ नमस्ते के लिए तऽ कहाँ किछो करे है। आइए बौआ। हाँ। ये हमरा तऽ बुझा देह में धिया पुता छै। गर्भवती औरत छै तब ने हमरा देख कऽ दया आबि गेल कि गर्भवती औरत छै, तब जाकऽ कतहु जाकऽ किछु कऽ लेतै गऽ गै तऽ माय बाद गे में माय। जाकऽ की हेतै? भने ले ले, अनर्थ चले। भऽ जेतै। ताहि दुआरे एकरा घर लऽ जइयौ। हमरा बड़ जोरसँ भूख लगल यऽ, खुआ दिअ ने इम्हरे। होट करो। जा। नहि देखै छियै। कहलहुँ जे भाभी के साथे अहाँ घर में चलि जाउ, कपड़ा सब चेंज कऽ लेब। हाँ। जे जेना हेथिन, अहाँ डराउ नहि, जाउ। किया डरते? नहीं डराउ। जाउ, जाउ। बुझियौ कि अपन घर छै, अपन घर आराम छै। से रह सकले। चलू। जाउ। चलू, और अहाँ कपड़ा लत्ता बदलि लिअ, ताले हम अपना देवर जी के खाना दै छियै, अहूँ खाना पीना खा ले, कोई चीज के टेंशन नहीं लेवे के छै, ई आराम चलि से जेतै रहू। घर, हमरा लाउ ने खाइ ले। अरे हाँ, हाँ, आहा। अरे, घर में कपड़ा चेंज कर। बाप रे बा, बुझक सबसँ पहिले अहाँ जाउ, घर जाउ, कोनो दिक्कत नहि। आ भाभी हिनका भी खाना दऽ देबै। हाँ हाँ, हुनको खाना दे छियै पहिले। कहली। अहाँ तऽ खा लिअ। कहलहुँ भौजी, हाँ। कई बेर हम मालिक से बात केलिए हम। किया? पैसा कौड़ी दो, लिअ। हाँ। एकरा भने राखू। तऽ कहलियै पैसा नहि बढ़बै छलै एते दिन। नहि, एहि बेर कहलियै हन जे पैसा कौड़ी बढ़ेतै। हाँ। एहि दुआरे कियाकि सबसँ पहिले घर के जे छै से हाँ, रुख ये मुँह कान बौआ। बदलि देबै, ईंटा खसा कऽ सबसँ पहिले घर बनबै के छै। घर बनतै आ फटाक सन एगो खूब सुंदर सन हमरा लए दियादनी आनि दे। किया तऽ पता यऽ, अगना में हम कौआ काठी लेखन रहै छी। अहाँके भैया तऽ परदेश चलि गेल। हाँ, ओ खाली फोन पर कहलक हेलो मैडम जी, ठीक हो कि नहीं? और अहाँ अहाँ तऽ कंपनी में रहै छियै। आँ? आइए, अहीं जकाँ स्वदगर खानो छै। ओना मजाक नहि करू, ऐसे जब कनिया जे चलि आयत ना तऽ कहबै भाभी अहाँके हाथ के खाना कते खट्टा लगै छै और बीबी के हाथ के खाना कते मीठ लगै छै, पहिले कहबै छी। एगो बात तऽ छै, कतबो अहाँ बाहर में पैसा खर्चा कऽ लियौ, लेकिन घर एहन भोजन नहि मिलै छै। केना मिलतै? घर के खाना के अलगे स्वाद होइ छै। ओ चूल्हा पर का छै ने? हाँ, चूल्हा पर का पर हम खाना। अपने हाथ से खूब नीक से खाना बनेलियै या हम कहलियै ताहि हमर दुआरे हम चाहै छियै ओहि हाथे का काटि दिए। हाथ के। हम्म। आइए बौआ। हम्म। तऽ हमरा कहे के मतलब है, कते दिन के छुट्टी लेके एलियै या? एक रहबै ने हफ्ता 10 रहबै। 15? 10 दिन। अहाँ कहबै तऽ 5 दिन एक्स्ट्रा रहि ए जेबै। ए, कान पकड़ के घींच लाब। कहलियै कि सुनू ने, हम खा रहल छी, कनि ओकरो पूछि लियौ ने। ठीक छै, कोई बात नहीं। जब पानि रख दै छी, हम्म। अहाँ खाना खाओ आ हुनको पूछै छी, किया तऽ लेडीज से भूख लागल होतै, दू जीवा जान है ना। पुछियौ। कहलहुँ अहाँ घुमिते छियै, अभी तऽ केटाइ छी नहि देलियै। अच्छा रखू, आराम से बैसू। पता यऽ, हमरा घरमे कोइ मरद मुरार नहि है। हमर घर ला बाहर रहै छथिन आ अकेले हम घरमे रहै छियै। आ हमर देवर जे छथिन ओ तऽ रहै छै नौकरी पर, आ घरे तऽ रहबे नहि करै छथिन, तऽ अकेले रहै छै। आइ से अहाँ हमरा साथे रहू जब तक अहाँके घरके आदमी नहि मिल जायत। देखू, हमरा से लजाउ नहि। अहाँ बुझू कि हमर बहिने यऽ, दुनू बहिनी छी। अहाँ अपन पूरा बात हमरा बता सकली। हम अहाँके केना अपन पूरा बात बतैली? बताउ की बात? कोइ चीजके तकलीफ यऽ कि दुख यऽ, कि सास ससुर मारि पीट कऽ भगा देलक हँ, कि कोनो बात है? अहाँ हमरा कहबै तब ने हम समझबै। गाँव घरके नाम कहबै तब ने हम अपना दियोरके कहबै पहुँचा देत। आँय, कते दिन लेना बौआ बेचारू बगलिया बौआ या पेटमे कहूँ कुछ हो जाए तऽ की करबै? बताउ, बताउ की बात है, बताउ ने। अरे बोलू ना, शरमाई के कोई बात नहीं छै। हम जाइ छियै कतौ तऽ कतौ नहि हम शरमाइ छियै। हमरा जे कोई कुछो बोले फटाफट बोल दै छियै। हाँ, शरमाई के कोन बात है एहिमे? भाभी। हाँ बौआ। पहिलाउ ने। ठीक है, आबि रहल छी। बौआ लिअ अपन। एगो बात कहू बौआ? हम्म। एते कुछ पुछलियै, एको बेर नहि बोलै छी। हमरा बुझा गोंगी है के आँ? ने हुँ बोलै छी ने हुँ बोलै छी। हमरा तऽ किछु समझेमे नहि अबैया। अगर कुछो नहि बोलतै, घर द्वारके पता नहि बतेतै तऽ ओकरा केना पहुँचाबै लए जेबै? की अहाँके किछु बतेलक नहि से? किछु बोलबे नहि करे। ओते समझेलियै बुझेलियै तैयो ने हँ ने हूँ ने मुर्गो ने डोलबे। सीधे ताकते के ताकते हमरा तऽ डरो हो जाइए देख के। हमहूँ बहुते बात पूछलियै। हाँ। हमरो नहि कहै छलै, तऽ हम कहलियै कि जे हम मर्द पुरुष छी, हमरा से कहीं डराइत हेतै। हाँ। लेकिन अहाँ तऽ जोर जनाना छियै, अहाँके तऽ सब बात कहबाक चाही। वएह पता नहि ने। किया नहि बजलै। हमरा बुझाइया हाँ। जेकरा डर लगैत हेतै, एकरा कहीं मारने पीटने हेतै, हाँ। डरायल हेतै। एक मतलब कनी देर के बाद जाकर फेर पूछबै अहाँ। हाँ, रहते ने चंचल हो जाते अपने। भाभी। जा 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 जा, खेबो नहीं केलिए, कतौ जाइ छियै? बहुते खा लेलियै ये। हे भगवान, इतना खेबे करते खोट के देह में दम कहाँ से आयत? आँख खबै पीबै नहीं तऽ एक तऽ एते दिन पर होटल केबिन में खाना खाइ छै। हाँ। सुनू ने, कहलहुँ कि एकरो खाना ताना पूछि लियौ, कखन कहाँ घरसँ निकलल हेतै, भोजन भात केने हेतै कि नहि हेतै। आ हम अबै छी रामचंद्र काका ओतऽ। ओकर बेटा पैसा देलकै 5000 रुपैआ, कहलकै कि हमरा बाबूके दऽ दिहऽ। अच्छा ठीक। बुझलियै? जाकऽ खाना पूछि लियौ। ठीक है, ठीक है। ठीक जाओ, छै, ठीक छै। जाओ। भाभी। हम जाइ छियै हुनका खाना दिअ। बेचारी के गर्भवती है, नहि खेते पीते तऽ पेट में दर्द होय लगतै। एना कर छै हुनकर फटाक से खाना। शंभो शंभो, एमरे कतौ चिरन चिरन महक रहल छै। है के मतलब ओ गर्भवती चुड़ैल एमरे कतौ छै। शंभो, आखिर में ओ गर्भवती चुड़ैल के हम खोज लेबे। आभास भऽ रहल यऽ कि इएह घर में कतौ चुड़ैल छै। इएह घर में यह चुड़ैल, इएह घर में निवास कर रहल यऽ चुड़ैल। शंभो। हे चुड़ैल, तू हमरा से बच के कतौ नहीं जा सकै छै। हे, चाहे घर में रहबे सोझे हम अपने से खींच लेबो तोरा, आ ऊपर में रहबे तो हम हवा से खींच लेबो। हे नरे ना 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 ना। शंभो। के भाई, के भाई, हमरा तऽ बुझ पड़ैया कोई चोरबा है। नक्षत्र वाली के छप्पर पर चढ़ल है देखै छी। हाय हाय, अहाँ के छी आ ऊपर चढ़ल किया जाइ छी? चोरी करे लगा छी? हाय, पता है अहाँ के कतऽ घर है? हम किया चुप? हमरा कहे चुप होला। अखन ते हम गांव घर में हल्ला कर देता, सब धऽ के थकुच देता अहाँ। हाय मूर्ख औरत, तोरा विनाश लिखल छौ। उनटे चोरी आ ऊपर से सीना जोरी, विनाश हमरा ने अहाँ के लिखल या। नीचा उतरू अहाँ। हाय मूर्ख औरत, एहि घर में चुड़ैल छै, चुड़ैल। चुड़ैल? हाँ, चुड़ैल छै एहि घर में, जे अपन निवास स्थान बना रहल छै। गे दाय, गे दाय, आइ तक लछत्तर कुरवाली नहीं कहल के हमरा के हमरा घर में चुड़ैल है। आ ओकरा घर के बगल में हमर घर है। रात कहिए कि हम भूत प्रेत के सपना किया देखे छी? अहाँ केना जानै छी कि ओकरा घर में चुड़ैल है? उ त हमर सहेली है लछत्तर कुरवाली। आय दाय मूर्ख औरत, हम कोनो आम इंसान नहीं छियै, हम तांत्रिक बाबा छियै, तांत्रिक बाबा, सिद्ध बाबा छियै। ओ अहाँ बाबा छियै? हम त अहाँ के चोर डकैत समझै छली। हाय, अगर तोरा जान बचबै के छौ त हमरा चुड़ैल के पकड़े में तोरा साथ दे पड़तौ। हाँ, देव अहाँ के साथ, देव अहाँ के साथ। त ल चल ओकरा घर पर। हाँ, हम लऽ के चलब ओकरा घर। चलू चलू। शंभो, आखिर में आओ चुड़ैल के आय हम पकड़ लेबे के। कहलहुँ एते देर से अहाँ एलियै, एते बात पुछलियै, अहाँ एको बेर नहि किछु बतेलियै, नहि हमरा किछु बतेलियै। हमर दियोर अहाँके एते पुछलक, हुनको नहि किछु बतेलियै। अहाँ बतेबै नहि तऽ हम अहाँ सबके मदद केना करब? आँय, अहेँ कहियौ, घरके नाम कहबै, पतिके नाम कहबै, कतऽके छियै, तबे ने हम अहाँके मदद करब, चाहे हमर दियोर ले जाकऽ पहुँचा देत। आँय, अरे एतने नहि, एते देर अयला भए गेल, अहाँके कहै छी खाना खा लिअ, खाना खा लिअ, अहाँ खाना पीना नहि खाइ छियै। आँय, गर्भवती छियै, खाना पीना नहि खेबै तऽ बच्चा पर असर पड़तै कि नहि? आँय, चलू खाना खा ले। हमर बच्चा सुति रहल छै। हाँ, सुति रहल छै। सुति रहल है। अहूँ सुति रहू, अहूँ सुति रहू, अहूँ सुति रहू। सुतल छै, सुतल हमर बच्चा सुतल, सुति रहू। कहे हमर बच्चा सुतल है, सुति रहू बच्चा के। तुम कतौ देखबो नहि करै छी। शंभो शंभो, शंभो। के छै अगना में? लछत्तर वाली, की बात बहिन? हाँ, एहि सब के छथिन? एमर हाँ, कहली कि ई तांत्रिक बाबा है। हाँ, आई बाबा कहलक हाँ कि अहाँ के घर में चुड़ैल है। चुड़ैल? हाँ, चुड़ैल। एना केना होते? हमरा घर में चुड़ैल कतऽ सुते? अरे अरे, ई बाबा एरू गैरू नहीं है, सिद्ध कल बाबा है। अरे जे भी बात बतल के सबटा सच बात बतल के है। नक्षत्रपुर वाली, अहाँ के घर में चुड़ैल है, हमरा तो डर लागे है। अरे एहन कोनो बात नहीं छै, हमरा घर में चुड़ैल उड़ैल नहीं छै, बाबा झूठ बोले छै। अरे बाबा झूठ नहीं बोले है, बाबा ये भी कहलके है कि तोरा सबके सामने में चुड़ैल के दिखा देबो। हाँ, चुड़ैल? यह दियादनी, हमरा तो डर लागे है, अहाँ के घर के बगल में हमर घर है, अगर चुड़ैल जे हमरा पकड़ लेलके तो हम की करबे? हमर घर वाला तो रड़वा भ जेते। शंभो, विनाश कालिंग विपरीत बुद्धि। हाय, वो चुड़ैल के घर से बाहर निकाल। चुड़ैल के घर से निकाल? बाबा, हमरा घर में चुड़ैल खाए? घर में जे औरत सुतल छौ उहे चुड़ैल छै। मान के हमरा घर में जो सुतल है वो चुड़ैल है आ हम चुड़ैल के साथ सुतल छली। हे छठी मैया, हमरा बचा ले लो, बचा ले लो छठी मैया, न तो आइ हमरा तो मार दे, मार दे। बाबा बाबा, हमरा बचा लिया बाबा, बाबा हमरा घर के बचा लिया बाबा, बाबा हमरा नहीं पता जे वो चुड़ैल है। बाबा, हमरो बचा लिया। अगर जान बचबै के छौ तोरा सबके तो वह चुड़ैल के घर से बाहर निकाल आ तुरंत के तुरंत असली ओकर चेहरा दिखा देबो हम। रुक, हम बोला कलम छी, बोला कलम छी। गर्भवती चुड़ैल तोरा की कहने चलियो हम तू केतबो हमरा से तू भाग जो लेकिन एक न एक दिन तू हमरा चंगुल में फंसबी और फंस गेली ना। हम कहले बहन, हम बच गेली चला खूब पैसे चुड़ैल के साथ हम सुते पड़े रह चलिया। अगर चुड़ैल हमरा मार देते की होइते के हमर घर लगे बाहर से देते केकरा से बचते के। राग चले रागनी पाँव चले पगुराय, अजय ये तांत्रिक बाबा से उलझे वो जिंदगी भर ले उजरा। हे हे चुड़ैल, तू दुनिया के बुद्धू बना सके छी, तू दुनिया के आँख में धूला झोंक सके छी, लेकिन एहि तांत्रिक बाबा के आँख में धूला नहीं झोंक सके छी, कियाकि ई तांत्रिक बाबा ओनाहिते नहि तपस्या केलकै, ओनाहिते नहि सिद्ध केने छै। नहीं, आइ तोरा एते दूर लऽ जेबौ हम, एते दूर लऽ जेबौ जिंदगी भर के लिए ओनहिए राख लेबौ। ताकत दिखा, ताकत दिखा, दिखा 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 ताकत। ले जाओ बाबा, ले जाओ, हमरे को बस बाहर में छोड़ देबे, हमरा घर में नहीं रखो, ले जाओ ले जाओ। नहीं, एकरा यहाँ जगह लऽ जेबै कि दोबारा ई मुड़ के फेर नहीं एतै, एने फेर नहीं एतै। लेके जा रहल है, लेके जा रहल है। हाँ राजन, हाँ साँझ में आबऽ ने। हे बाबा, ई की कर रहल छियै? हैं? ऐ बालक, हट, हट। रोके रोके के कोशिश कहै छै, हाथ रोक ना। बहुत मुश्किल अरे से औरत के ना। हमरा चुंगल ने। अरे औरत का अहाँके कनिको तमीज नहीं है कि एना पकड़ल जाइ छै औरत के? ऐ, नहीं रोक, नहीं रोक, बहुत महंगा पड़तो। की भेल? कहली औरत नहीं छौ, चुड़ैल छै, चुड़ैल। अरे चुड़ैल ई नहीं छै, सबसँ बड़का प्रेत नहि छै। हट, ऐ, ऐ, हट, हट। कमाई के धंधा सोच लेलक हन की? हैं? हट करो, हट करो। कमाई के कथी छै? कमाई के नया नाटक सीख लेलक हन की? तोरा पैसा नहीं कतौ मिलत तऽ सोचलक कि तुका लोक के बेवकूफ बना के पैसा कमाई। हैं? ऐ ई बालक, कथी ड्रामा होइ छलै हन? कथी रे तू एकरा झोटा पकड़ के लऽ जाइ छलह? बहुत बड़का गलती कैलह। चुप रह, तोरा ई दिमाग नहीं छौ कि गर्भवती औरत छै, गर्भवती औरत के साथ केना खेल दै छै? तू ना कर ले जा दियो ना। दिमाग, एगो हट। चुड़ैल है। तू हाय बौआ। एहिसँ पहिले जे पुलिस के फोन कऽ के बजाबी और तोरा अंदर कराबी, ओहिसँ पहिले तू एतऽ से चलि जा। देख बौआ, जय औरत के तू साधारण औरत समझ रहल छै, साधारण औरत नहीं, एक गर्भवती चुड़ैल छै। गर्भवती चुड़ैल छै, सबसँ बड़का प्रेत तऽ तू छहक। लोक के चुड़ैल आ भूत के अथी मन में चाहे छौ कि ओकरा डर दऽ दिया, डर दऽ के ओकरा सब पाइ ठोकी। तोरा सबके नया नया नाटक भऽ गेलै हन। बहुते तोरा एहन बाबा छै जे बौआइत रहै छै। हैं? सबसँ पहिले ई कहतै तोरा अंगना में आबऽ के देलकै, एकरा घुसऽ के देलकै या? केकरा घर में घुसा देलकै? एकरा अंगना, ई बाबा के अंगना में किया आनलकै? अहाँके काम काज कोनो नहि। पहिले ई कहू कि बाबा के अंगना में किया बदलकै? ई लकले, ई लकले बाबा के। किया नहि लऽ कऽ हेतै? इहो बाबा के साथ मिलल हेतै। हैं? और अहाँके काम काज नहि यऽ? बाबा सबके अंगना में आबऽ दै छियै बौआ, अहाँ? हमर बात तो सुनू। अरे अहीं सबके जान बचावे के खातिर बाबा के लऽ के हाँ, एलहुँ। हाँ, जान ई बचेलक। चुड़ैल है, चुड़ैल सबके के? मार देत घर के, में। के है केकरो चुड़ैल? भी जिंदा रहै देत। के है चुड़ैल? ई चुड़ैल है। चुप हट। वो अगर चुड़ैल रहितै तऽ जखन से एलै एके देर में सबसँ पहिले हमरे मारि देने रहितै, कियाकि हमही लऽ के एलियै। एहिके बाद अहाँके मारि दैतै। ओ तऽ भगवान भगवती अरे के ई कृपा। बाबा सब जे छै एगो नया कहानी तैयार कऽ के अबै छै। गाँव घर के महिला, गाँव घर के लोक सबके ई सब नया कहानी सुनेलक। ई प्रेत छै, ई भूत ये, ई चुड़ैल ये, एकरा घर से बाहर निकालि देब नहीं तो ई मारि देब। आ उएह चक्कर में भौजी ई सब पाइ ठकै छै लोक सबसँ। अरे किया ने माथा लगबै छियै? चुड़ैल के हाथ पैर रहै छै कि नहि घूमल? और भूत प्रेत चुड़ैल ई सब उम्हर कथी देखै छै? उम्हर गोर देखे। गोर कथी देखबै? भूत प्रेत चुड़ैल सबके साइन सब नहि मानै छै। दुनिया कहाँ से कहाँ आगू बढ़ि गेलै, अहाँ कहाँ से कहाँ बढ़ि गेलै और अहाँ सब ओतै के ओतै छी। हैं? अरे भूत प्रेत के छै एहि दुनिया में सबसे बड़का भूत प्रेत तऽ ई छै। या देख लियौ, देख लियौ। हमरा नहीं मरे के है, हम जाइ छी। जाओ। जाइ छी। जाओ, हम कहबै चुड़ैल के सबसे पहिले अहाँ के उठा उठा के पटकै ले जा दियौ ओकरा। ओकरा ज्यादा चुड़ैल छलै ने। अरे गर्भवती औरत छै, हम एकरा घर में अनलियै, दया कऽ कऽ अनलियै कि कम से कम अहाँ देख रेख करबै, और अहाँ तऽ जे छै से एकरा उल्टे चुड़ैल समझि कऽ एकरा भगा रहल छियै। आँय, ई बाबा जे छै से पैसा टोने के चक्कर में यऽ। आबू, चुड़ैल के बचबै छी। ठीक। आउ। ए, चल, तोरा कोई नहीं बचा सके हो। हमर आबू। की की समझै छक तू? की समझै छक कि लोग के बेवकूफ बनेबै, पाइ रुपैआ ठकबै? लेकिन एतऽ ठकाय वाला नहि छियै, हम सब पढ़ल लिखल छियै, बुझलक? तू गाँव घर में जाके ओहन औरत के बनाबहक मूर्ख जे पहिले से पढ़ल लिखल नहि छै। ए, भूत बालक। प्रेत और अथी की कहै छै चुड़ैल के ओकरा कहानी सुना के ओकरा से पैसा ठकिय के, बुझलक? एहिसँ पहिले जे हम पुलिस के बजाबी, ओहिसँ पहिले तू एतऽ से निकलि जा। ए, बालक, तू हमरा अपमान कर रहल छै, अपमान कर रहल छै। एहि अपमान के बदला अगर हम लऽ अपमाने के के लिए हन कनी देर में जाकर देबो दू चारि फटा तऽ अपने आप चलि जेबहक तू। रहब। देख, एक ने एक दिन तू पछतेबे, बहुत पछतेबे। आ ई चुड़ैल करवती तोरा सबके मार के लऽ जेतौ, सबके मार के लऽ जेतौ। अरे गेलक कि नहि गेलक? हट, चल। केहन केहन बाबा सब आबि जाइ छै। हैं, ओकरा सबके अथी में फंसि जाइ छी अहाँ। हमरा अहाँ पर पूरा भरोसा यऽ, पूरा विश्वास यऽ कि अहाँ कहियो हमरा साथ झूठ नहि बाजि सकै छी, कहियो विश्वासघात नहि कऽ सकै छी। हम अगर वादा केलहुँ हँ कि अहाँके मदद करब तऽ मदद करब। अगर अहाँके घर तक अनलहुँ हँ तऽ कहियो साथ छोड़बो नहि करब। ए, कोनो दोसर दुनिया में खो गेलियै की? कहलहुँ कि चाय बनाउ ने भौजी। चाय बना दू? हाँ। अच्छा चलो, कोई बात नहीं, चाय बना दै छी, अहाँ बैठ के सुस्की ले लेके पी ले। चलो चलो चलो, आओ। हे मरलावा दादा, रक्षा करिहा हमरा, रक्षा करिहा। हे देवता पितर, रक्षा करिहा। अब तो चुड़ैल नहीं है, चुड़ैल के बाबा लग गए। हाँ, अब चुड़ैल नहीं है, अब हमरा डर नहीं लागे है, नहीं लागे है डर। गे माँ, गे माँ। ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए, ना आए ना आए गाना। आ, आ, चुड़ैल, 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 चुड़ैल। चुड़ैल, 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 हमरा छोड़ दे। छोड़ दे हमरा, हम अहाँके की बिगाड़लहुँ, की बिगाड़लहुँ? बाबा के नहीं बजा के आनब, नहीं बजा के आनब। हाँ, हमरा छोड़ दी, छोड़ दी, हम अहाँके पैर पकड़ै छी। हाँ, हमरा छोड़ दी, छोड़ दी हमरा, छोड़ दी। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। की भेल से बता। चुड़ैल। चुड़ैल? अरे चुड़ैल कतऽ छै? अहाँके घर में जे रहैया ने, वएह चुड़ैल है। बाबा नहीं लेके गेलै। भगवान, अहाँ की बजै छियै? किया डराइ छियै? सपना उपना देखले की? नहीं, हम सपना नहीं देखलियै, हम हकीकत कहि रहल छी। जे चुड़ैल अहाँके घर में रहैया, ओ चुड़ैल हमरा घर में रहैया। अरे भाई, उ चुड़ैल नहि छै, उ औरत छै। आ किया अहाँ अपना पर आरोप लगा रहल ओ छियै? औरत नहीं, औरत नहीं, ओ चुड़ैल है। अखन हमरा आता चुड़ैल है। हाँ। अहाँ अपना आँखि से देखलियै? हाँ, अपना आँखि से देखलियै। झूठ नहि बोलै छियै? नहीं, हम झूठ नहीं बोलै छी, अहाँ क्रिया कहै छी। अहाँके घर है ना? हाँ। अहाँ आँखि से देखलियै? हाँ। एनिया ई देखियौ। हाँ, ये ई तऽ उहे औरत छियै, लेकिन ई तऽ हमरा ओतऽ छलै तऽ एतऽ केना आबि गेलै? गे माय, गे my, same two सेम एहने मौगी छलैये। अहाँ के हमरा बुझाया दिमाग में डर घुस गेला क। ई तऽ कखन से सुतल है हियां पर। नहि, हम कहै छी ने, वएह औरत है। ये आदमी अहाँ कोई दिन बाबा कहलक ना जे चुड़ैल है, इहे बात अहाँ के माथा में घुरियाइत रहैया, वही के चलते अहाँ के हमेशा ई नजर अबैया जे ई हमरा चुड़ैल मारैया। बौआ बौआ, रुको, रुक रुक रुक। फेर अहाँ आबि गेलहुँ? अरे बौआ, तोरे काज से एलियो हम। हमरा काज से की अहाँ आयब? ओहि दिन घर से भगेलहुँ तऽ फेर आब रास्ता फेरा में आबि गेलहुँ अहाँ। अरे तोरा भौजाई के जान खतरा में छौ बौआ, तोरा भौजाई के जान खतरा में छौ। चुप रहू, सब झूठ फंसा कर नहीं बात। अरे उ चुड़ैल तोरा भौजाई के मार देतो बौआ। जो रुक जो, तोरा भौजाई के जान खतरा में छौ। अगर तू हमरा नहीं लऽ जेबही तो तोरा भौजाई के उ चुड़ैल मार देतो, मार देतो। अरे कोन चुड़ैल, कोन चुड़ैल, कोन चुड़ैल? बेर बेर चुड़ैल चुड़ैल कहै छ, कतऽ हमर भौजाई के जान खतरा में छै? अरे चल, तोरा हम देखाबै छी, चल चल, हमरा हमरा पैसा के लऽ चल। अरे भाई, हम काज पर में जाइ छलहुँ हम, तू कोन फेरा में हमरा फंसा रहल छी? अरे बौआ, तोरे काज से छौ, तोरे काज छौ, हमर कोनो काज नहीं है। अच्छा बैस, कतऽ छै चुड़ैल देखा बता, हमहूँ देखी जाइ चुड़ैल कतऽ छै। ई चुड़ैल चुड़ैल खाली नामे सुनि रहल छी, हमरो तऽ चुड़ैल से मिलाब। अगर ओ चुड़ैल के ओतै नहि हम इम्हर उम्हर कऽ देलियै तऽ फेर तू कहियह। केम्हर चलै के छै? सीधे। अच्छा चलो, हम काज पर जाइ छलहुँ हम आ तू हमरा कोन काज में फंसा रहल छ से नहि जानि। आइ हमरा चुड़ैल से मिलऽ के यऽ। आ देखियै, बाबा रोज रोज चुड़ैल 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 करैत रहै छै, आ देखियै ई चुड़ैल कतऽ छै। चलो। नक्षत्रपुर वाली, या नक्षत्रपुर वाली, कहलहुँ कि अहाँके देवर कतऽ गेल यऽ? अखन ये हमर दियर गेलै काज पर, अखन ये चलि गेलै। अगना में रहै छलै तऽ कते नीक लगै छै, जिन्नी से अबै छलै देरी से, भाभी कतऽ गेली, एक कप चाय बना के लाओ, चलि गेलै, से नहि नीक लगै पूरा। बुझियौ ये, हम तऽ एहि दुआरे आयल छली कि की कहू, राते से हमरा आँखि बड्ड नोचै है। सोचली कि अहाँके देवरके संग कऽ लेब आ डॉक्टर हियाँ जाके ओ ड्रॉप वाला के दवाइ होइ है से दू बूंद आँखिमे धऽ लेती रह तऽ आँखि हमर ठीक भऽ जाइत रह। बड़ा नोचैया। आइये कहलहुँ कि ओ जे अहाँके घरमे रहैया मौगी चुड़ैल से कतऽ यऽ? ये केहन बात कहै छै? ओकरा चुड़ैल किया कहै छै? ओ औरते है एगो। अहाँ कहियो तऽ कतऽ चलि जेतै बेचारी? हमर देवर कहलकै, भाभी हम तऽ जा रहल छी काज पर, ओ बेचारी कतऽ जेतै? ओ भरल पेट बच्चा है, ओ बच्चा के लेकर कहाँ जेतै? हमरा तऽ देख कऽ माया लगैया, ओकरा माया लगैया। दूर जाओ, कहावत नहीं है कि सांप के कितबो दूध पिलेबै तऽ ओ सांप एक न एक दिन डसबे करै है। ताहि दुआरे हम कहै छी ओ चुड़ैल के मारि पीट के भगा दू, ओकरा पर एते मोह माया नहीं करू। अहाँ बड़ मोह माया करैत रहै छियै सब। हे पता है, हमरा बुझाय बेचारी के कुछ कहने होते, सास ससुर चाहे घरे वाला मारले पिटले होते, ताहि के चलते बेचारी कुमा में चलि गेलै। और वहाँ जान है, अगर जे कतौ बलगा देबे कभी जाय, अगर कहीं कुछ हो गेलै तो हम की करबै? ताहि के चलते हमरा माया लागि रहल है। नक्षत्रपुर वाली, केकरो पर विश्वास नहीं करबा के चाही। हम तऽ कहै छी अखन तो किछु नहीं बिगड़लक ह, उ चुड़ैल के घर से बाहर भगा दू, नहीं तऽ ऐसा न है कि कल जाके अहाँ के पछताए पड़े। हाँ। नहीं, हमरा पछताए पड़ते? किया पछताए पड़ते? वह बेचारी एगो इंसान है, घर में है तो की हो गेलै? करे जते कतो। अरे इंसान इंसान। दया करे इंसान, पाप करे शैतान। अगर आय नहीं हम मारबे मान तो जिंदगी भर रहब अहाँ सब परेशान, किया कि घर में बसैया शैतान। केहन बात करै छी बाबा अहाँ? ओहि दिन आयल रहियै, हमर देवर अहाँके भगा देलक घर से, तैयो अहाँ चलि एलियै बाबा। है तोहर दियोर कहाँ छौ? हमर दियोर? तोहर दियोर कहाँ छौ? हमर दियोर तऽ काम पर गेलखिन हँ, घरे नहि छथिन। भाई, वो काम पर नहीं गेलो। हाँ। ओकर जान बहुत खतरा में छौ। हमर दियोर के जान खतरा में छै? अरे माय के my, ये दीदी कथी कहै छथिन बाबा? नक्षत्रपुर वाली। बाबा। बाबा, आगे की बताबै? हाँ, सही बात कहै छियौ, सही बात। वो चुड़ैल तोरा दियोर के आई मार देतो। ओ चुड़ैल मार देतो। अरे बाबा, सबके मार के लऽ देतो उस ओ चुड़ैल। कोन चुड़ैल के बारे में बात करै छियै? ओ बेचारी चुड़ैल नहीं है, ओ तऽ घर में सुतल है। भाई, घर में सुता छौ? हाँ। जाके देख, जाके देख कि वो घर में छौ कि कहाँ छौ। बाबा, कहलहुँ कि अहाँ हमर उपाय लगा दियौ। शंभो शंभो। बाबा बाबा बाबा, हमर दियोर छलै जब तो घर में छलै, हमर दियोर चल के तो वो मिला गेलै, नहीं है घर में बाबा। भाई, तोरा दियोर के जान संकट में छौ। हमरा दियोर के संकट में छौ। ये my के my, ये दीदी, ये ये हमर चली अहाँके कहाँ चली? चली बाबा, बाबा, हमरा दियोर के बचा लिया, बचा लिया बाबा हमरा दियोर के। बाबा, ऐ। उपाय कऽ दियौ। डीह पर का माटि ला, माटि ला। जो शंभो शंभो शंभो। ओना बाबा अहाँके घर कतऽ भेल? खूब बढ़िआँ जे छै से घर दुआरि बनेने हैब, किएकि अहाँके तऽ कमाइके अन्ते नहि यऽ। आँय, एको गाँव अगर घुमि जाइत हेबै तऽ अहाँके 5-10 हजार 20 हजार तऽ लोकके जरूर अहाँ ठकि लैत हेबै। लेकिन आइ अहाँके जे ई ट्रिकके हम जरूर फेल करब। घोर अनर्थ, घोर अनर्थ, घोर अनर्थ। तोहर दियोर के जान खतरा में छौ, तोहर दियोर के जान खतरा में छौ। हे भगवान, ई तऽ हमरा दियोर के रक्षा करे बाबा, हमरा दियोर के बचा लिया, बचा लिया बाबा, हम आके गोर पकड़े छी बाबा, हमरा दियोर के अगर बचा तू लिया। सब तू अपना दियोर के जान बचबै ला चाहे छै तो तोरा अखन के अखन जल्द से जल्द हमरा साथ चले पड़तो। बाबा तो जल्दी तब चलू। ये तोहर दियोर के जान बच सके जल्दी छौ, चलू बाबा, बच सके छौ। चल चलू बाबा। शंभो। हेलो बाबा, एते देर से हम बजै छी और अहाँ किछु नहि बाजि रहल छी। आयो की बात बुझक? एतऽ तऽ बाबा बैसले गाड़ी पर, एतऽ छैहे नहि। ई कहाँ गेलै बाबा? ई बाबा गेलै कहाँ? हैं? बुझक, हम तऽ भौजीके कहने छलियै कि ध्यान रखै लए, एकरा घरे पर मे रहऽ दै लए। जब ई घर पर छलै हन तऽ इम्हर की करै लए एलै हन? और ई अकेले फेर कहाँ जा रहल छै? ए कहाँ गेलै ई? कहाँ गेलै? अखने तऽ इम्हरे छलै हन। बुझक, किम्हर गेलै? अरे किम्हर गेलहुँ? देखू, ई घना जंगल छै, इम्हर इम्हर ज्यादा दूर नहि जायब किम्हरो। इम्हर चलि गेलै। आँ? देखै छी इम्हर। आय आय, तू सब घबराय कर। आय, किछु नहि होय देबो, किछु नहि होय देबो। ये हमरा दियोर के गाड़ी है। ई तोरे दियोर के गाड़ी छौ तऽ इएह अगल बगल में हेतौ। ये भाई, ये एम्हर गेल हेतौ हमरा। ये बाबा, ये चलू ना, ये एम्हर बाबा। गेल हेतौ। ये बाबा, चलू। चल। चलू। बुझक बुझक, ओतऽसँ अहाँके आवाज मारि रहल छी और अहाँ एतऽ आबि कऽ, एतऽ आबि कऽ ठाढ़ भऽ गेलहुँ। कहलहुँ, अहूँ हमरा चुड़ैल समझै छी की? अरे अरे, हम अहाँके किया चुड़ैल समझब? अरे चुड़ैल तऽ अहाँके गाँव घरके लोक सब समझैया। पता नहि ओ बाबा आबि कऽ की सबके माथामे वायरस घुसा देलकै, सब अहाँके चुड़ैल चुड़ैल समझैया। आ हम कहलहुँ, रे भाई, एहि युग जमानामे चुड़ैल कतऽसँ एलै? साइंस कतेक आगाँ जा रहलै हन और भूत प्रेत चुड़ैल ई सब तऽ किछु हेबे नहि करै छै। अहाँ अहाँ चुड़ैल नहि छी। जब चुड़ैल और भूत प्रेत के नहीं माने छियै तऽ गला में ताबीज किया पहिरने छी? ताबीज? एह, ई ताबीज, ई ताबीज हमरा माय के देल छै। अच्छा। की कहै छै, हमरा माय के, हमरा मायो के छलै ई सब सही। ओ कहलकै, बौआ, ई जब तक तोरा रहतो तब तक कोई भी बुरी आत्मा दुनिया के तोरा पास नहि आबि सकै छौ। ताहि दुआरे ई पहिरने छियै, माँ के देल छै। एकर मतलब अहूँ हमरा चुड़ैल समझै छी? जब अहाँके हमरा पर में विश्वास नहीं है तऽ अहाँके साथे अहाँके घर में किया रहू? जहाँ भी हमरा जाय के या जाय दिअ। एह, अरे विश्वास के की बात छै? अहाँ ई ताबीज के खातिर नाराज छियै तऽ लिअ लिअ, हम ताबीज के अखने निकालि दै छियै। एहि ताबीज के कोनो काज नहि छै। अरे विश्वास के कोन एहन बात? लिअ, भऽ गेलै। कहलहुँ आब तऽ चलू घर। चुड़ैल, चुड़ैल, सही में बाबा कहलकै, सही में बाबा कहलकै कि अहाँ चुड़ैल छी। यानी कि ई अहाँके असली रूप है। ताबीज, ताबीज, ताबीज। यानी कि, यानी कि तोहर तोहर आखिरी यह छल, यह तो तोहरा घर में घुसल छल। तोरे बाबा खातिर तोरा घर में घुसल छलियो। आय उमर बरसों के इंतजार करता। अरे ओए दिन के इंतजार तो हम परसों से करे छलिए। हम तोर की बिगाड़ दियो, की बिगाड़ दियो? हमर तो कुछ नहीं बिगाड़ने छे, लेकिन हमरा तोहर साथ चाही, तोहर साथ। तोरा मार के लाजवा। बाबा, बाबा, एकरे से आवाज अबे। चल चल। बचा लिए बाबा हमरा देर के, बचा लिए बाबा हमरा देर के, ना तो चुरा ले हमरा देर के मार देते। बाबा बचा लिए। शंभो, घबराय कतला छी? ई बाबा भोलेनाथ के त्रिशूल छै, ई सिद्ध के त्रिशूल छै, आ इएह त्रिशूल से ओए चुड़ैल के वध करबै, इएह त्रिशूल से। शंभो गेलै। अहाँ ठीक छी ने बाबा? अहाँ ठीक छी? ठीक छी। गे माय, गे माय। एहि दुनिया में शैतानी शक्ति केतबो ताकतवर किया नहीं भऽ जाए, लेकिन ईश्वर के सामने झुकाइए पड़े छै। बाबा, बाबा, हम तऽ एहि सब चीज पर विश्वासो नहि करै छलियै, लेकिन आइ देख लेलहुँ, देख लेलहुँ अहाँके, देख लेलहुँ अहाँके शक्ति। एँ, अरे साइंस तऽ अखनो नहि चीज के मानै छै, लेकिन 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 आइ जे अहीं सब बौआ। देखलियै, ओहि पर हमरा विश्वास नहि होइ छै। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, अरे वैज्ञानिक एहि एहि चीज सबके नहीं मानै छै, लेकिन इंसान छै तऽ शैतानो छै, और शैतान छै तऽ ऊपर भगवानो बैठल छै। ई एहि चीज सबके नहीं मानै छलखिन, लेकिन जब अपना पर पड़लै तऽ आइ देखियौ मानै पड़लै ना। अहूँ सबके कहै छी, अहाँ सब ई चीज मानै छी कि नहीं मानै छी, जरूर कमेंटमे बतायब।